खाल। खाइते तऽ छी। आब कथी लेबू? ये। हाँ। एकटा लेग पीस औरो चाही। एकटा लेग पीस दहो। आ ये ई बोतल में के पानी कते में दै छै? कते 20 टका लागे कितबो में लगे खान यार, आजाद रहू ना। हाँ। हम अथी छै सुपारी रखने छियै। हमरा बैग में? हाँ। ठीक छै। आ घरे तऽ खिचड़ी बना के रखने छियै, अहाँके माय खायत खिचड़ी। हाँ खा लियौ। पूरी आर खा लियौ ने, ताकत लगै छै। आई सब्जी नहीं सुहाय। कोबी के फाड़ा जे खेबही मुंह तोहर कोबिये जकाँ भए जेतौ उजर। खा ना। हम गारि पढ़ै छी अहाँ? बक नीक बात कहै छी, कहै छी गारि पढ़ै छी। से रहिती तऽ अहाँके होटल में खाना खिबेलै हन तू। हाँ चाहे छोड़ दियौ, ढेकार होइए लगैए हमर पेट भर गेल, ओवर हो गेल, आब हमरा नहि खायके मन यऽ, औंगी लगैए। हाँ चलू सुति रहू। आ की? करुआ तेल लगे में रसून दए कऽ मरचाइ दए कऽ हाँ। खूब के सेवा कए दे। ठीक है? तो बाप रे कितना अहाँ जे नीक। फोंक काटबै, हाँ। अहाँ जे सुतबै तऽ हमरा देखै में बड़ी नीक लगतै। हाँ ओकरा सुरकू न, मुर्गा के टांग छै, बेसी जोर से नहीं सुरकिया, नहीं तऽ पेट में कुकरू में कू बोलऽ लगतौ। हाँ। हाँ। बहुते खा लेलियै। आइए? हाँ। अहूँ भर पेट खाइए लेली, हमहूँ खाइए लेलियै। घरे जे खिचड़ी मार रखल छै से बुढ़िया अपन खेतै। बुढ़िया के तऽ मजा चखेने छी नीक जकाँ। एना जे देख लेतै खाय तऽ बाप रे, चार चार हाथ कूदतै बुढ़िया। ओकरा से पहिने की करै छी, कहीं एम्हर उम्हर घूमैत नहि होय, देखैत रहू ने कहीं। देख लिअ अगल बगल में कतौ छै। पान खाय गेल छलियै ओतऽ तऽ नहि घूमै छलियै? नहि, हम पान खाय लए नहि गेल रहियै। हाँ, कतऽ गेल छलियै? अगल बगल वएह माय के देखै लए गेलियै, कोनो से आबै छै कि केना। बड़ा धोची है लेकिन बहुत दुष्ट है ई चंडालनी नटिनिया अहाँके माँ, लेकिन कहू कुछो। किछो छै, अहाँके सुख से मतलब यऽ ना, अहाँ सुख करू ना। ये चीज हम घर में नहीं बना के खैती। हाँ, एहि बुढ़िया धोची के चलते हमरा होटल में बैस के खाए पड़े है। सब दिन होटले में खायब अहाँ, कते पैसा दिअ पड़तै ना हम दए देब अहाँ, लेकिन दुख नहीं काटू हमरा घर में। जब तक बुढ़िया जिंदा रहती हम होटले होटले खाइत रहब घूम घूम के। और बढ़िया बात छै ना, मोटा के पाड़ा भए जेबी तू। देख ली वहाँ माथा चढ़ा के बाजि रहल छी। हे माथा चढ़ा के एहिमे कोन बात ओहि छै? बुढ़िया के हम देखऽ नहीं चाहै छी। की रे, हाँ घर में तोहर घर वाली अंगना में लड़ाई मार झगड़ा सब दिन लोग क्या ले छो, हर हर खटकत सब दिन इनके होटल में खिबै छी, हमरा आर के घर में खिचड़ी धनसन खिचड़ियो में। खिचड़ी खा के देह में ताकत बढ़े छै एकरा लागे, एकरा जे छै ना। अरे जो बोल तू हमरा लग से जो। खिचड़ी या दही खेबी तऽ सेहत बढ़िया। अरे खेलला छौड़ा रे, तब ओते बिल कते बिल उठि गेल हेतै होटल में सब दिन एकरा आनि के खिबै चली। देखै छियै? हाँ? हमरा घर में भनसा कयल रुसल रहे छै, हमरा चक्कर में गारि पढ़लकै, हमरा चक्कर में मारलकै, भुखले छियै। रगे। होटल में के खिबै छली र एकटा आदमी के हम अखनी नाना हमरा आबै सुन ना, छी। ए हम देखबै ए नहीं आना है। बाप रे कोना से चले एली लोहारी? आग लगा नहीं चलिए देखा ले। हाँ अहीं गेलो भी बजावे लेल बुढ़िया के। कहू तो कथी भेली? सुना, तोरा अंगना में ओहि दिना जे हम बैठल रहियै ई भाषण करैत रहे तोरा अंगना में जे हमर बुढ़िया कहियो खाय लए नहि दैया, ने अंगना में रहऽ दैया, ई सब देखियौ दिन तऽ होटल गाँववाली में के किया बजा के मुर्गा रहै? के मांस, कोबी आलू, देखियौ कते सामान छै। अरे होटल में खेतै नून भात। हम लाज तऽ लगबे ने करी। की करै खाय लए बुढ़िया दुख दैया ई एकरा चलतब से। मार गे मैया मार। भाई मुंह फोड़ हमर बहू बड़ दुख काटे छै रे। हां आये गांव वाली बुढ़िया के झगड़ा क क मार आ खिला साध हो गई छै हमरा भूखले। आई अपना देखी त बहु ले छै होटल जाय के। मेरे मछली नहीं बनावा दै छै my घर में। कतौ चिंता छै हमरा ई बात सही? ये बात ये ना। आइ तऽ देखा दी दी है। ओ ना तू की कहबै नै अहाँ के पुतोह नहि होटल में खाय लए कहियो। या देखी देखी तऽ घर पे किया नहीं बनावा दै छै? तहू ने एकटा घर के बेटी पुतोह छ ऐना करै छ। तऽ की कह देलियै अहाँके? देह पर जाता गाड़ि देलियै। किया ना मतलब होटल में खेबी तऽ हमरा घर में बरकत हेतै, दू पैसा उन्नति हेतै। ए बरकत तऽ कते छै तऽ आब कते बरकत हेतै? अरे ये घर वाली के गुलाम है, घर वाली के पर्स देखने हाय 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 बाप रे बाप, कुलिया कोई शक्ति रह देखल हे देखी ई लाद ना छै ई। बाप रे आ ओकरा बाप। होटल में बैठ के एना के खीबै छै की सब हम सुनै छियै कात में। हरा जतियै ताहि खातिर टाइम लेलियै तऽ। तोर एकटा बहू छौ, तोर एकटा बहू छौ रे, तोर एकटा छौ, और टोल के लोक के घर ना, ना। बुढ़िया के झगड़ा कऽ के अपना खा ले मांस भात। एगो एगो कनिया बड़ भुखले रह जाइ छै, हाथ बात उठा के एहन खेबै के देखी निर्लज्जी मौगे के केहन होगे तोर बुढ़िया तोर पुतौ। टोल पड़ोस के मौगी सब तऽ झगड़ लगौनी होइ छै कोन सब हाँ लड़की गे, झगड़ लगौनी छियै तू बड़ी निमन छै सती सावित्री जब बुढ़िया के खिबै छै खिचड़ी अपना तोड़ै छै मुर्गा के फिल्ला। एगो ओहो खिचड़ी नै के कोन चीज लगे? भुखले छै घर में। फिल्ला आ ई ठाठ से के होटल में के खाइ। ऐसे तोरा गाँव वाली रखतौ हमरा ये गाँव वाली नहीं गे, जनकपुर वाली गाँव वाली करै छै। तोहर घर वाला नहि खीबै जे तैं झड़ की उठै छौ। आ, हमर घर वाला हमर घर वाला तऽ ओकर सब घरवाला- चीज खिबैया। तोरा सोना नहि छै ओकर घर वाला एहन बहुरासी पिठी तोड़ि देतै एना जे लए कऽ जेतै खिबै लए। तऽ जो काम नौकरी लगे बुढ़िया जो नौकरी हाँ, हमरा लगा रहती गे। आ तोहर जे जिथा संपत्ति जो बुढ़िया के वो लऽ लेबो। उहे मुंह में उख लगाबऽ छौ तू जो ना। हाँ, बुढ़िया के नाम पर जते संपत्ति हो ना सब जाय हमरा दिन से दऽ देतौ। कनिया ई तब जाला, निमन हाँ? होतौ तोरा। नहि भनसा करे के लूरि नहि छै एको रत्ती। ये खाइ भनसा खाइ जे पड़े कर- तऽ देखै ई छी तऽ खाइ गेलै सब ने होटल में। हाँ, तोरा लोक के झगड़ा केहनो में एना कऽ दए दै छै खाय बुढ़िया के करेजा जे फटैया हमरा देख लियै खाइ गे। माउस कटौरी कटौरी होटल में। अरे डॉक्टर कहलकै मुँह से भात टा खाय ला। लाभी कतऽ से लाभी कतऽ से अरे होटल में भेल। ओते जो भा बुढ़िया बर्दाश्त से फाजिल भरल छौ बेल जकाँ गोय गोय पटकऽ लगबू एतै। आ तोरा होटल में हम होश बिगाड़ देबो या तोरा हम। छोड़ दे, खाना देखना देखना रहो है। बात देखना रहो होटल अरे मैं देखना रहो बे भौजा। साय के दिन में हम देखै छी। एकर बाबू ट्रेन मास्टर रहे सबदिना होटले बा कहुरिया हाँ, मास्टर जूती रहे। पॉलिश कर ओकर घरवाली के जूती पॉलिश कर बड़ा निमन ई मौगी लगतौ। तऽ तेना बाजै छै जेना सौतीन रहै। गे तोहर सौ दिन के केहन के रहब गे, पड़ोसी हमर नाम साय तोरा सौतीन साय तऽ तेना बजै छै। देखलियै तोरा चाल देख के कहै छौ, चाल देख के दुनू के चाल देख के। गे जहाँ करे चाल माय के लोग करी गे से बुझ जो सुटका जनकपुर के छै मिथिलांचल के तोरा जे खानै छी साउस के खिचड़ी खियाबे मार पियाबे आ ई अपने बूढ़ होटल में खा खिया गेलै, एना खा गेलै की। एकटा बात कह दो अहाँके ओहिमे की जाइए? हमरा बढ़ जाइए हमरा देव तू चाची के दुख देखल नहीं जाइए। तऽ जाइयो ना तेल मलि देबै। हाँ, चल गे तेल चाची। मलि देबै। चल चल जेबो ने एकरा फाट। हाँ, जा, जा, जा। सन के दशा है। जा, जा, जा। तखनी। खिबैत रहिए होटल। हाँ, जा, जा। बेटा झेरही ना कर केतारी हाँ, लग। ठीक है ले होटल में आज से खाइ। हम एकर भार उठबै छी और जते जिथा संपत्ति से लेके जितना एकरा नाम में रजिस्ट्री सब हमरा नाम पर हाँ, जो, जो, जे जो। होटल में फिर से पाई में बा, चल ले, चल। खिचड़ी नहीं भेटतो तोरा घर में। चल। होटल में खाय वाली अपना गे। ए, जो जो। अपना सास का तऽ चाय खातिर मारि देलकै हाँ, लोक। चलू। हाँ। देखै छै कहै छै कि अरे तो मौगी जे जे कहै छौ, जे जे कहै छौ मौगी। बुढ़िया देख ले बर्दाश्त से फाजिल भरल छौ। होटल में छोड़ दू नहीं चलू ना एकरो एक टांगे ऐ काल्हि से नहि खेबै तऽ ना। होटल में खाय वाली। हम सात दिन खाबो हमरा ओकरा घर के ई कल कल हमरा हमरा घर में अगला होटल में हे गे बुढ़िया के मारू छुतरी तोड़ देबो। हमरा मारलियै हमरा हमरा। नहि मारू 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 लाथ है छोड़ होटल में ई खिबै ला जा रे जो मैं भी जो उजाड़ देला घर देखा है क्या बुढ़िया के टूट गेल बहू वाली चल चीनी आ आ जा, वाली चल, चीनी चल, चल, लोर वाली बनिया उस संतला और लोग हमरा रसमलाई कहे हो। जे रामलाल जाके घर वाली के होटल में खिबै छौ हम खाब ले नहि पसिया छै करेजा फटै छौ जो ने। भाग होटल ऐ छोड़ी ना ऐ मैं भी मांस खाने से बाजार से तो के चल चल जवाब आइए तो जो आयो आयो ऐ बुढ़िया जो छोड़ दिया। ये गाँव वाली के बुढ़िया के मार दे जा अरे अरे मांस मांस खाने से नहीं सका तो जो ना खिया के मांस खिया के दल की बने आधा न चिरे कोरही मजा करेजा फटै छौ धो छी गे के भाई छोड़ दे। ए चल जते जमीन छै ने हमरा नाम घर गाना सब तोरे डालबै तोरे फाट में रहबै हम। जो हम बाहर ये लेकर आओ। तोर होटल में मुर्गा के मांस निकलतो जो ना रोटी मुरई खिया खिया के नहीं मार देलको बुढ़िया तहन तू देखिए गे। मौगी जे छै बड़ी जरनिया हम अपना बहरिया के हरे हरे पलेने पे चढ़ेबै अपना बोरिया गरीब सेब चढ़ेबे एकरा ई मौगी खाली सन के कान लगे ना आ ये मैं नहीं खाई छी तब ना हम रोटी भुजिया खिचड़ी बना दै छी जे मैं के दांतो कम दे टूटतै मैं हम बढ़िया। घर में नहीं मीट मछली बनावा दे तो होटल में नहीं खाओ कते नीक हमर कनिया यहाँ एते प्यार करे छै बुढ़िया के कुर्ती माया छै बुढ़िया हमरा मारलक अहाँके सामने में। अरे हमरा सामने मारलक, हम तऽ पछाड़ी एना रहिए तऽ हम मारलक। ई मौगी जे एकरा से झगड़ा करबै एकरा पर मान हानि मुदा देबै ई एकटा छलै। चल देबै। आ सुनू ना, हाँ, एको धुरी एमहर उमहर नहीं जाए देबै। हम तऽ लेबै तऽ फाट के लेबै अधे आदमी। मौगिया ले गेली बुढ़िया के तैसे की ल जो जिंदगी भर खुआइए लेबो तो अधे आदमी। चलू चलू। आइ बच्चा खाली मुँह जाइए। मुँह ढासी पानी के छै। बोतल छूट गेल। लग मुँह ढासी एकटा छलै मौगी से हमरा सनका के मारबो ना। प्लीज चैनल के सब्सक्राइब कर दियौ, घंटी के निशान के सेहो बजा दिअ और लाइक कमेंट सेहो करू। धन्यवाद।